लड्डू आर ले ले ने मिठाई तब ने पूजा करबै लए। पहिने तऽ लड्डू पान सुपारी लड्डू लिअ पड़तौ बुझली, तब अगरबत्ती लेबै तब ने जेबै चढ़बै लए। इएह लड्डू लड्डू वाला मिठाइयो लेबै गे। मिठाइयो लेबही? हाँ। हे, एकरा में छै लड्डू लाले लाल। चल। बहुते दिन के बाद एलियै तऽ आब ई पूजा केहन लड्डू छै ई अरे बा। हाँ। एना सुन, केना दै छी लड्डू? ई लाड़ू जे छै ने मैया, हाँ, एहन लाड़ू पूरे सखड़ा में कोई नहीं भेटतो। ई 425 टका किलो। हाँ। से तऽ से ई उजरा कथी छै लड्डू? अरे, ई उजरा की छै? ए! नहि लेबो हम ई लड्डू। ई उजरा छै मलाई। माला? हाँ। लड्डुआ में माला दै छा? आरो तरी में नया ई जमाना का अथी छै गे। उजरा धऽ देने छी। ई उजरा दाल छै तऽ ए, एहिमे माछी लगै छै। भैया। नहि लेबै हम लड्डू। एहि पर माछी लगै छा? ए, माछी माछी मारे वाला तो अब आई छियै, उ केमिकल ई छै। बहुते बैठल छै से देखबै। दया थोड़ा बात नहीं बुझ। अरे, तोरा में मुनका माछी बैठल छौ, नहि लेबो। जब तू बोलै छी माँ भगवती के ई लड्डू नेम टेम से चलै छै आ चढ़ै छै, एते माछी केना के बैठल छी? झापना छी का? जे ने का एकरा ए, नहि लेबै, बोहनी ओकरा मे बखत चल दे, माछी झाँपल हमर छै। सब। हाँ, हैया कर झापल दया। छै, चल ओए हे। ले। बोहनी बखत है। बहनी बका चा, ओते माछी के बैठल यार के लड्डू सब चढ़ावे भगवती के। मिष्ठान चल। के दे। आना सुन ना मैया, आगे सुन, हे, बोल। चल, हे, हे, आना नहीं सुन, रे। हे, हे, बोल ना, तू बोल ना, चल, चल। निकाल लड्डू लेबै अरे रे। कम हमरा से सस्ता कोई नहीं देतो मैं। उ कोनो मंगनी देतौ? कोनो मांगनी देता? हे। एकरा मे लेबै। ठीक है तऽ खाइ छी। हे दया, आना सुन, हे मैया, हे। मांगनी में कछु हाथ ना पकड़, माछी बैठल छौ, लड्डू वाला ले, लड्डू आना चढ़ावे। सुन ना, हे हे। ओकरा के कम से पैसा है कुछ। आना सुन ना के। कथी खाइ छौ? ये है न सस्ता लड्डू कोई नहीं देतो। अरे, तोहर माछी बैठल है तऽ तू सस्ता लड्डू बेचै छी? एकरा मे लेबै। ई बाजार खसुआ माछी नहि केलकै जे आयल गहिकी के भोर मन तऽ होइ छै आ ककर मुँह देखने रहियै। मैं या या लड्डू लेबी? ले, ताजा लड्डू छै। केना दै छी बौआ लड्डू? ई लेबी तऽ तोरा 300 टके किलो छौ, ई लेबी तऽ तोरा 500 टके किलो छै। ताजा छै, ई राति के बनायल छै। यो उघारे उजरे छै। छै गे। उजरे छै, यो उघारे छै। उघार छै, गहिकी के देलियै अखन तुरते। देखै छी ने, झाँपि के झाँपना या गहिकी के देलियै, उघारि देलियै। झाँपना छलौ? हँ। तब एते माछी केना के बैठलो? भए गेल। आब माछी के की करबी? झाड़ि दै ले, कोन लेबी ले ने, बढ़िया भए मिठाइ गेल। छै। ओहिमे तऽ उजरा छै कि एहिमे नहि देल छै कि ललका छै लेबही? एने सुन। हँ। ई बढ़िया छै बुझली, उजरा वाला हम नहि लेबै। ई शुद्ध लड्डू छै, किछो नहि भए देल गेल। छै। लाल जे छै गे। उ जे छै नारियल साटल छै लड्डू पर, बढ़िया छौ। तोरा के ओतऽ से ओतऽ माछिए बैठल छौ तऽ कथी चढ़ेबी? हमरा मन बन बन करैया माछी। या के लए के मने न छै एहि दोकान दोकान। के लए के मन नहि छै तऽ ओहि ने दोकान आयल गेल रहे। तऽ ले ने, कोन लेबी? बढ़िया लड्डू छै, ले ने। जे मैं ई लड्डू कीन देन, हमरा पसंद छौ इएह लड्डू। इएह पसन्द छौ? हाँ गे मैं गे, लड्डू तऽ लड्डू लड्डू वाला के छै गे। ओ लगै छै कठबेंगे। मैं लड्डू लेबी तऽ ले ने, जो दोसरो गहिकी एतै हमर दोकान पर। अरे, एंटरटेन गप के बात छी, दोसर गाय के जेतौ तऽ ले, दोसरे लेतौ। चल चल दोसर। ले ले, मैं है बोनी टाइम देगे, मैं ले ने, मिला के दाम दे। अरे सुन ना, लड्डू तऽ ओकरो नीके रहे, लेकिन हमरा एतऽ मन देखी नहि तऽ। भावलकै। एतऽ एलियै, देखै छियै ओना दुइ छोड़ि कठो दही ने, एना ताकी ने केहन अगरबत्ती नियम छै ने गे। सना छै। एकरे लड्डू लेबै। एकरे लेबही? एहिमे नहि तऽ पूजा तूजा केने छै, तऽ कठौत कठौत लड्डू बिक गेल। ई सबटा लोगे लेलकै। हँ, तऽ एहिमे नेम छै, देखने छी पूजा तूजा कए कऽ बेचै अरे छै। बौआ। हाँ मैया। तोरे दोकान छौ ने? हाँ, हमरे छियै। लड्डू लेबही? केना किलो दै छी? चूरम चूर के लड्डू छियै, बहुत बढ़िया लगतौ। चूरम चूर केकरा कहै छै की? अरे, हमरा चूरम चूर करबी रे? एहिमे नारियर भेटै छै, कनिया कनिया दाना रहै छै, बढ़िया स्वादिष्ट लगै छै खायमे। ओ हमरा तऽ जीव उड़ि गेलो, कहै छै चूरम चूर। हम कहलियै हमरा एलियै हमरा दोकान आइ चूरम चूर कए देतै हमरा ई। ओना जे कहै छली उजरा दए कथी छै? हाँ। कहै छै नारियर छै गे। ई नारियर छै? हम कहै छलियै कथी देना छै, नहि तब देना। ओकरो लड्डू नीके रहै। छै। नहि गे, एहिठमा तऽ पूजा केने छै, नहि देखै छी? अच्छा ने, सुन ने, नीक दाम कनि नीक से बज ना, बहुत दाम कहि देली। ले ने, मिला के देबै ने। अरो, माय गे, ले ले। देवतो के ठकै छी हैं? देवता के नहि ठकी। केना किलो दै छै से कतऽ? ई ई अहाँके 200 टका भेटतै। ई 200 आ ई टका? 150। अरे ओहिमे की बात छै ओहिमे की बात छै ओहो लड्डुए छै ओहो लड्डुए छै ने के बहुते दाम कहै छै 200 रुपया के सुनै एहिमे एकटा नारियर खोजि देली तऽ कहै छी ओकर 200 आ एहिमे नहि छौ ई असली घी के छियै आ ई नकली एहिमे कनि मनि डालडा मिक्स छै अच्छा ई इहो तऽ देवते के चढ़े के ठकनी कथी के देवता ओते हमरा मन है यार घुसकैत गेलही एतोटा लए ले चल पूजा करू बेर कते भेलै देखै छी फेर तऽ भइए गेलै मंदिरो बंद भए जेतै हँ ताहि दुआरे ले ने कते लेबी आधा किलो दही कनि कम करी ओते देवता नाम ठठेर जकाँ धेना नहि रही एक टका कम दे दिअ अच्छा ले हे एक टका तोरो ने कम नीक देलकै। करतौ माँ भगवती हँ हमर तऽ बढ़िआँ करै छै सब दिना देखै छी कते ने बिकलौ कठौत के कठौत तैयो ने सोचै छी डेली दुइ मन बनबै छियै सब सठि जाइ छै हँ लाबऽ ने ओते बकटे ते नहि करऽ माछी ने बैठो माछी खाली तऽ भाइ कहिया एतऽ एलियै गे झाँपल छै गे ए तोरो तर ढुकि जाइ छै गे से तऽ से देखी के चिटियो छै गे ए ओ खाइ छै खाइ छै चुटी खाइ नहि छै ओ माछी सबके साइड करै छै दोकानो वाला बड़ी छटगर छै चल एहन राखने छै। दोकान वाला तऽ बड़ी ठीक आ देखिए तऽ किलो मे नहि ठकि लिअ कोन किलो चढ़ेली रे इंडियन चढ़लो कि नेपाली के नहि नेपाली छै इंडियन कमे रहै छै हँ ई चोन आधा किलो ई दही ने ई एक किलो छै मैया एक किलो एगे हे, कोड़ा निकाल ई छी छै लागे। आधा किलो दऽ ई छै ई छै, ई छै। ई कते छौ आधा किलो छै गे ऐ ई एक किलो छै तऽ आधा किलो केना के छै आ ई पासन ढेर छै लिखल छौ देखा तऽ पढ़ल लिखल छौ कि नहीं गे पढ़ल नहि छै तऽ मूर्ख छा तोहे नहि छी पढ़ल ई जाना रही पासंग जे मारना रही इनकर आधा किलो लड्डू नहि लेबै एते फजर गजर करबै गजर गजर करे ई दहिना रे ई दहिना ई दहिना। गे दामो मुल्क कहै छी ने ए तऽ ई एक किलो छै नहि देखै छी एहि लऽ कऽ देबी तऽ लेबो नहि देबी तऽ नहि लेबो एक किलो एते टा रहै छै ओतबे टा नहि रहै छै ओएह लए कऽ दह कुछ बुझै छी कि नहि बुझै छी ए बुझै नहि छी तऽ ठकबी ना स्टिंग फिस्टिंग में से लाबै छियै गमै छी जे हम बड बुझै छियै गे नहि मारी छोटी दए दी बकटाई करबी हमरा बेटी से तऽ किलो लए कऽ एना थकुच देबौ ना ए लेबही तऽ ले नहि लेबही तऽ जो दोसरो ग्राहक हेतै ओकरो देबै नहि लिअ कहै छै नहि दाइ दाइ गे झोल लगबै छै वएह किलो दूसरा पैर उठा देलकै। बड़ बुझै छै कि दोकानदार चला कहै छै नहि खा सकै। सात दिन क्या आ यार तोहर 2 किलो मे हाथ मारैत रहै छै। ए, आ उ कथी लए नेट आरम धर ओ धए दे ने ओ तऽ लगले रहै हमर ने एते रंग जे लगल छै ताहि साथीमे दे नु ले ठीके छै 2 टका और दिअ पड़तौ बेसी नहि 2 टका देबो 1 टका कमे कमे छै ने देबै। ला पूजा कए के एबै तब देबो कि पहिने लेबो? पूजा कए के आबै छियै तब पैसा देबो ए तऽ सखरी भए जेतै नहि कहै जे पैसा देबो चुप ने। लगे ई चोरी पार पर जाइ छै हमरा नहि मारै पकड़ै छी गे। हमरा तामस उठल तऽ मारबो ने चलेटा ले ले, हम नहि बजबू, ले, तू बोल। पूजा करऽ जेबो ध्यान में बुझली हाँ। कहे जे तू देवता के ठकना हेबी एहिमे कम बेसी तऽ तोरो ठकतू तब देबो पैसा कहि देतै ने ओतऽ ठकि लेलकै हमर माय बड़ चलाक छै जे हाँ। बदमाश करतै तोरा आर के तऽ दुआ माय बेटी के थाहे ने लगै छौ केहन आदमी छै तोरो थाह नहि लगै छै ओहिमे की आ केली पूजा नहि कए केली लेबही आ साइडे दने चलि जेबही तब केना हेतै से कहूँ जब तू ठकना हेबी तऽ चलि एहन जेबी अथी नहि बुझब ना ना साइडे तक तोरा तऽ आओर कुछो नहि बुझै छियै एकदम से ओढ़नी धरा लेने छै ऊपर मे अरे एना क्या बाई छी तू रे ए गे नहि लेबै लड्डू राखि अच्छा ले जो जो ठीके सूद छै ने पूजा से जे तू तौलना हेबी तऽ सूद ने से एबो यहाँ पेड़ा नहि जे गड़बड़ हेतौ तऽ हमहूँ चलि जेबो गड़बड़ कए कऽ सफाइ ला ला नहि देबो हम दे छी चल गे चल एबे मंदिरो बंद भए जेतै ले जो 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 इंडिया से नेपाल धरि एते दोकानदार के लेलियै तऽ देबे ने केलियै तोहर बेमारी भए जेतौ रे।